साथी साहब अखन तक प्रत्येक जना जे है से टिकटॉक अकाउंट चलब है और प्रत्येक व्यक्ति के टिकटॉक अकाउंट जैसे है, लेकिन साथी साहब प्रत्येक व्यक्ति के था नहीं है कि टिकटॉक में जे अपलोड करने छे वीडियो सब, यदि अहाँ के बुझाए कि अहाँ के कोनो भी टिकटॉक के वीडियो है ओकरा प्राइवेट करला चाहे छे और अहाँ के मालूम नहीं कोनो भी वीडियो के अहाँ सब जे है से एनालिटिक्स करला चाहे छे, ओकरा जे है से देखला चाहे छे कि कोन देश में कतेक देखने हब और कतेक घंटा तक जे है से अहाँ के वीडियो टोटल जे है से देखने है, प्रत्येक चीज़ अहाँ सब ट्रैक कर सकै छे और जे है से अहाँ सब ई सब वीडियो के जानकारी पाबक लेल वीडियो के शुरू से लके अंत तक जरूर देखबै। तो साथ साथ चलो वीडियो के प्रारंभ कर दै छी, लेकिन साथ साथ वीडियो शुरू करे से पहिने अहाँ सब मित्र सब में एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनावे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत खेरे नहीं जाए, तैसे वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तो साथ साथ चलो वीडियो के शुरू कर दै छी। तो साथ साथ सबसे पहले अहाँ सबके अपन वीडियो के जे है से प्राइवेट करऽ के लागी अहाँ के जाय पड़तै अपना टिकटॉक अकाउंट में और साथ साथ पहले अपना टिकटॉक अकाउंट में अयला के बाद में अयले नीचा में अहाँ सब देख सकै छी प्रोफाइल के ऑप्शन है, जस्ट अयले प्रोफाइल के ऑप्शन में चलि एबै। ओहिके बाद में अहाँ सबके कोन वीडियो के प्राइवेट करऽ के है ओहि वीडियो पर जस्ट जे छै सिलेक्ट करऽ पड़तै। एहि वीडियो के मान के चलू प्राइवेट करऽ के है, एहि पर एनाके टच कऽ दै छै जस्ट एकरा जे है से। एहिके बाद में तीन टा जे है से डॉट देख सकै छै, एहि पर एनाके टच करबै तऽ एहि वीडियो के एनालिटिक्स एहि लए देख सकै छै, एहि पर एनाके टच करबै तऽ वीडियो के पूरा इन्फॉर्मेशन अहाँ सब लग चलि एतै। एहि लए अहाँ सब देख सकै छै 461 व्यूज है, 15 लाइक है और कमेंट जे है से 0 है, तेनाहिते एक जना जे है से शेयर केने है वीडियो के। टोटल प्ले टाइम एहि लए देख सकै छी 1 घंटा 24 मिनट 21 सेकेंड तक जे है से ई वीडियो प्ले भेल है टोटल। तेनाहिते एवरेज वॉच टाइम 10 सेकेंड एहि लए देख सकै छी, यानी कि व्यक्ति सब एहिमे कथी केने है, व्यूअर सब 10 सेकेंड तक लिए वीडियो के देख के जैसे स्किप कर देने है से जैसे एनालिटिक्स एहि लए देखाइ रहलै। तेनाहिते एहि लए watch full video, full video कतेक व्यक्ति जे से वॉच केने 2.53% व्यक्ति जे से एकरा फुल वॉच केने वीडियो के। तेनाहिते अहाँ सब देख सकै छी रिच ऑडियंस 447 जना के पास में जे से ई वीडियो गेल है, अतेक जना के रीच भेलै ई वीडियो। एहि नीचा में देखबै अहाँ सब तऽ देख सकै छी पहिले नीचा में पर्सनल प्रोफाइल बाट 3% एहि लए देखने, तेनाहिते फॉलोइंग बाट 3%, तेनाहिते एहि लए नीचा में सऊदी अरब में जैसे 89% व्यक्ति जैसे देखने है वीडियो के और कतार से जैसे 4% व्यक्ति, 4% व्यक्ति देखने, नेपाल से 4% जैसे देखने, यूनाइटेड अरब एमिरेट से 2% व्यक्ति देखने। तेनाहिते एहि वीडियो के अहाँ सब प्राइवेट करला चाहै छी तऽ एहि वीडियो के प्राइवेट करऽ के लागि जस्ट एहि लए 3 टा डॉट में एनाके टच कऽ देबै। ओहिके बाद में एहि लए अहाँ सब देख सकै छी एहि कतऽ स्लाइड करबै तऽ अहाँके एहि लए प्राइवेसी सेटिंग के ऑप्शन मिल जेतै। एहि लए जस्ट प्राइवेसी सेटिंग के ऑप्शन पर एनाके टच कऽ देबै। ओहिके बाद में एहि लए अहाँ सब देख सकै छी एलो कमेंट कऽ देने छै हम, एहि लए एलो ड्यूट जैसे ऑफ रखने छै, स्विच स्टिच वीडियो जैसे सेहो हम ऑफ रखने छै, स्टिच नहि कऽ सकै है, तेनाहिते ड्यूटो नहि कऽ सकै है, वीडियो में कमेंट मात्रे कऽ सकै है। आब एकरा प्राइवेट करऽ के लागि अहाँ सब देख सकै छी who can watch this video, every one के ऑप्शन में हम छै सिलेक्ट केने, एहि पर एनाके टच कऽ दै छै। ओहिके बाद में एहि लए अहाँ सबके 3 टा ऑप्शन मिलत, every one, friends, only me. तऽ एहि लए से अहाँ सब ओनली मी के ऑप्शन में टच कऽ देबै एनाके और कन्फर्म कऽ देबै एनाके, तऽ अहाँके वीडियो जे है से ओनली मी में चलि जायत। अहाँ एहि वीडियो के मात्रे देख सकै छी, दोसर व्यक्ति एहि वीडियो के नहि देख सकै है। यदि एहि वीडियो के डिलीट करऽ ला चाहै छी तऽ फेरो एहि पर टच करबै एनाके, एहि साइड में लास्ट में जेबै तऽ एहि लए डिलीट के ऑप्शन है, अहाँ सब देख सकै छी, एकरा जे है से डिलीट कऽ सकै छी। तऽ साथ साथ अहाँ सब टिकटॉक के वीडियो केना के प्राइवेट रखबै और एकर एनालिटिक्स के केना के बुझबै अहाँ सब बुझि गेल होबै। तऽ साथ साथ यदि अहाँ सबके वीडियो बढ़िआँ लगलै तऽ वीडियो के लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। यदि चैनल में नया छै तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ के साथ में रहल घंटी के आइकन दबा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहिले अहाँके मिलतै। धन्यवाद।